कनिया। कथी कहै छी माय? आइ हे, हमरा पुतोह के तू कथी कथी पूछैत रहै छौ? नहि पूछिए, ओकरा से पूछा बड़ निमन लगे। देखो तऽ गेलैया कहस भरि टोला एना कहतै, घरवाला ला एना पूछै छी, कथी कथी करै छी से। आब हमरा पिताइ छलियै उठाना। ये ओ हमरा कथी कहै छल? बोलू हमर दियादिन बोलू बैठले बैठले खाइ है। आ बोलू हमर मर्दबा बोलू राति खन के खा के बैसै है, हमर माय कही नहि बैठके। हम कहली कैला? तऽ कथी कहि रहलियै? बोलू हमर मर्दबा राति खन के रहैया पुआ पाँ करै, तऽ हमर माय कही खा के नहि बैठ। तऽ वही से कहलियै अहूँके नहि बैठ, हमरा करै खा के पलंगरी पर नहि बैठ। हमरा कह गेलैया से ओ कोठा वाली ना आब माय से हमरा पूछै छला, तऽ हम एना एना कहलियै यऽ। आब हम कहलियै खबसनी। आब ओ छौड़ाके कह गेलै तू हम खबसनी, तू खबसबा। आब ओ हमरा पर पिताइ छै। आब कह। कहि रहलियै, एना कहि रहलियै, हे हमर मर्दबा तऽ एना के पकड़ि के सुतै ही बन। कौन हमे? बात तऽ हम कहलियै छोड़ाबी नहि छियै, ई बाँहि दुखा जाय तऽ उनके ठेल दै छियै। ई ओनाहितो बैठल रहै छै तऽ पटकि दै छै, गोरे पीच दै छै, हाथे मे दाँते काटि। की कहियो, अनेक अनेक ताल कहै छै, लेकिन बड चिकन लक्ष्मी निया हमर पुतोह है ने। कूदै रही, फानी रही, हट धरी चल चल कर। हँ, अंगना मे हरिण लेखन कूदैत रहै छै। आ छोटकी केहन आबे? छोटकियो तऽ बड़ चिकन है, उहे काम अरबैत रहै छै। कथी कहियो ओकर। हँ, कहै छलियै बोलू भनसा हम अपने कऽ के दै छियै। हमर माय कही बोलू नया कनियाके बोलू खाना नहि बनबऽ के। नहि। तऽ हमही दै छी कऽ के। आब सुना ने, ओ अपनो मन से कहतै ने? तऽ नहि हम कहतै। ई आर हइए तऽ करतै कि ओ अपनो मन से? कनिका ओ काम है पड़ल, ओ काम है पड़ल, अढ़ा दै छै ओकरा, ई काम करू, खाय लए लाउ, उहे दै छै खाय लए। आ ओ सीधा सपाट जे कही से करू। सब काम बुझबे नहि करै छै कतौ। आब हम की करियै? आब हम देखै छियै से ओ एना एना करै छै, तब ओ करिते हइ। तऽ हम कहलियै जहिया अपन ओकरा बुद्धि ज्ञान होतै, भगवान देतै, तहिया ओ अपन करतै। ताले चलि रहल हइ बढ़िआँसँ। तऽ उएह कहऽ हमरा एलखिन हँ। हम जाइ छलियै तऽ तोरा देखलियौ तऽ कहलियौ। ला, हम जाइ छियै। जा। जय सिया राम। छलके बाजू ने, कैला नहि बजै छै छलके? हँ। बाजू ने। कथी बाजू हम? पितायल छियै? कैला पितै हम? हमरा तऽ बुझाइए हम ई सबके भावनामे पढ़ के तऽ हम फंस गेली। हमरा बुझाइए बियाह कऽ के हम फंस गेली एहि घरमे। कोनो वैल्यू न हमरा एहि घरमे हवा। केना बजै छी छलके? कथी बाजै छी? हम अहाँके वैल्यू करै छी ने। अहाँ खाली वैल्यू केलासँ होतै? एहि घरमे खाली एगो ही वैल्यू करबै, आरो कोनो न करतै। एगो उ पगली है, हर सठो एनी सेनी नाच करैत रहै छै, तऽ ओकर एते वैल्यू है। ओकर मतलब बुझै छी? कैला ओकरो ओते वैल्यू है जे? कैला वैल्यू है? ए पागल, ओकर घर वाला कमाई है। एक तऽ पढ़ल लिखल है, ऊपर से कमाई है, तबे ने ओकर घरवाली पागल लेखन एकरा एकरा परेशान करते रहै छै, तैयो सब केओ निमन लगै छै। घर भरमे सब कोइ ओकरे निमन कहै छै, आ हमरा कोइ वैल्यू करै छै? ताहिमे हम पढ़ल लिखल छी, ओकरासँ हम कथूमे कम छियै? तऽ अहाँके कैला नहि वैल्यू करे कोइ? कैला ने वैल्यू करै छी? अहाँ न कमाइ छी, ओहि ला न वैल्यू करै छै। जब हमर घरेवाला न कमाइ छै तऽ हमर वैल्यू कथी के रह जेतै? हम कमौबी तब अहाँके वैल्यू करतै। हँ तऽ कथी? हमरा तऽ बुझाइ हम शादी कऽ के फंस गेलियै। हाली हाली में बुझाइ हम बहुते गलत कदम उठा लेली। चल के सुनू ने। हाँ, कहू। हम काम करबै। करबे काम? हाँ, हम काम करबै। काल्हि से हम जब काम करब। हाँ, काम कर जेबी। कोन काम कर जेबी? कथी करबी अहाँ? कथी करबै? ईंटा ढोबै, बालू ढोबै, हम पैसा कमौबै। आ पैसा कमा के कतऽ ले जेबै? केकरा देबै? केकरा देबै? हाँ? माय के देबै। माय के देबै? माय के देब अहाँ पैसा कमा के? चुपचाप पैसा कमा के लायब तऽ हमरा देब। माय के दै छी किदोनी। अहाँके देबै? हाँ। तऽ अहाँ खुश रहबै ने? हाँ तऽ कैला न रहबै खुश? जब हमर घर वाला कमाए लगती तऽ हम न रहबै खुश? तब हमरो गाल बहुते हो जेतै सब पर बोलेला। अहाँ खुश रहबै तऽ हम काम करबै, बुझलियै? करबै ने काम अहाँ? हँ, करबै। होते तऽ काल्हि अहाँ नहि पिताब। हँ न पीतबे। देखी छौ पगलेटबी के कोनको कोनो निमन काम करै छु आ तो सब ओकरा मानैत रहै छै। अहाँ देखै छी कि नहि देखै छी? हाँ माइयो माने है भैयो माने रहे। हरसठो केकरो गोर कुचित रहै छै तऽ केकरो लग ही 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 हरसठो करते रहै छै आ तो सबके उहे निमन लगै छै। अपना दुनू कोई के माइयो नहीं बोलबे बढ़िया से। देखै छी एको ठो बाप के खोजैत रहे कतऽ गेली नहीं गेली जे खुदरा छल कि केनी हेराइल ना हेराइल ककरो मतलब न रहै छै, सब अपना अपना में हेराइल है। हे आब हम काम करू मेहनत से। आ एते पैसा कमा के अहाँके देब। हाँ अहाँके पैसा कमा के देब। हाँ तब सब पैसा के अहाँ राखब। हाँ होते अहाँ कमा के लायब के। हाँ हम कमा के लाबे तऽ अहाँ बढ़िया बढ़िया चीज कीन के खायब। हाँ आ बढ़िया बढ़िया चीज पहनब ओरा। हाँ हाँ होते। तब तऽ अहाँ नहीं छोड़बै ने हमरा। नहीं छोड़ब तब हम हमर बात अहाँ मानब तऽ अहाँके कहियो न छोड़ब। हम शादी कैले छी अहाँ से ने केना हम अहाँके छोड़ देबी ओहने खाली पीत लहर जाइत रही कोनो कोनो बात पर। हम अहाँके सब बात मानबै। मानबी ना? हाँ सब बात मानबै, हम केकरो बात नहीं मानबै, अहींके बात मानब। हाँ आब ने भेलै। देखी छी ओकर घरवला कते ओकरा मानै छै, ओते पागल एखन कर छी तैयो। हमहूँ अहाँके बात मानब तऽ अहाँ हमरा मानब। हाँ बहुते मानब हम अहाँके। तब हम अहाँके कुछो के कमी नहीं देब। हाँ अहाँ जाय बिहान से कमाई के। पक्का कहै छी काल्हि से हिम्मत बान्हि के हम बजरंग बली के नाम लऽ के हाँ आ तब ईंटा उठेबै आ ढोबै आ साँझ में ढोआ लेबै। हाँ अच्छा से काम करब बुझली, हाथ गोर बचा के न तो कुछ न लेब अहाँ। ए हमर बजरंग बली हमरा लग रहतै तऽ कुछो नहीं होतै। हाँ कथू नहीं होतै। खाना खैली? नहीं भूख लागल। हाँ तऽ चलू दै छी, जाओ अहाँ नीचे जाओ हम अबै छी। जाओ। हाँ जाओ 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 न जाओ जाओ न जाओ जाओ हम अबै छी। कम से कम हमर पगलेटबो तऽ बात बुझै छी न, एकरे केहनो बुझा बुझा के रखे पड़तै तऽ सब गोटन मत्था पर चढ़ के नाचत। चाची खाना दे दे। जाहे हेमंती कतऽ राखने रहियै एहन हाथ ये, ओते नीक से जाँति दै छै हमर हेमंती। हे भगवान हे भगवान मन लगैया जताई में। एह भगवान देखियौ एक दिन झगड़ा एक दिन प्यार, एक दिन झगड़ा एक दिन प्यार, ऐसा लगता है। ए भौजी गोर लगलियै, आउ बैठू। दीदी बैसू बैसू। हम तऽ अहाँ पर बड पितायल छलियै। की भेल भौजी? लेकिन अहाँके ई देख कऽ ने हाँ हमरा अथी जाइ छलियै तऽ हम कहलियै देखियै कनिका। ए अहाँ कथी लए पितायल छी हमरा पर? देखियौ तऽ हमर पुतहु अहाँके खेतमे तऽ साग नहि तोड़ने रहै। आँय से तऽ नहि देखलियै भौजी हम। कते बड़का इल्जाम हमरा पुतहु पर लगा देली एफियन वाली हमर लक्ष्मीनिया पर। हमरा तऽ वएह कहलकै देखै छियै ने हेमंती जे कनफुसकी बुढ़ियाके पुतोहु तोड़ि लेलकौ साग, तऽ हमे गेलियै भौजी दौड़ल। कनफुसकी बुढ़िया के कते नाम चलै छै विश्व में से नहीं जानै छियै? से तऽ देखै छियै चलै छै। तब कनफुसकी बुढ़िया है बढ़िया, एफियन वाली पुतोहु है ओकर बढ़िया। आ मंगनीमे हमर हेमंती जाकऽ गाइरो पड़ि लेलक अहाँके। कथी कहू दीदी, एक दिन के बाद हमरा पता लागल से झिलमा के बेटी आ पुतोहु तोड़ के लायल रहे। तब तऽ हमरा पुतोहु के नाम लगा देला। अब कथी कहै छी गोर लगै छी गलत हमरा से बाजल। अच्छा ला अब जाथो, हम ओहे कह आयल छलियो हँ। होतै ऐसे तो बुढ़बा। तब खा लिअ ने भौजी। नहीं हमर खा लो ना। पुतोहु अभिये देलक खाए लागी। साग भात खेलिए खा लो ना खाली दीदी। सागे भात तोड़ के हाँ। चला। अच्छा हम खाए नहीं छी कहियो खा लेब। ला जथो होतै। बड़ चिकन एनाहिते मेल से रहिया, झगड़ा नहीं करिया। नहि देखियौ तऽ भौजी आइ कते नीक से हमर हम हेमंती जाँति दै छै। कते निमन है, कते नीक से जाँति दै छै। एनाहिते प्यार मोहब्बत से रहिया, झगड़ा नहीं करिया। देखियौ हाँ देख जा। आ तब कखनो जे गारि पढ़ऽ लगै छै हमरा उनटले, कखनो मारै लए दौड़ऽ लगै छै। अच्छा मन पिता जाइ तऽ तोरे पर पिता न, अपने पर पीत लहरै छै। हाँ से तऽ छै। कोन मर्दवा से जगते झगड़ा कर, तोरे से हाँ। झगड़ा करतो ने। हाँ जा दो। जाय दै छी। हाँ जा दो ना है। हाँ दीदी। हाथ लऽ कऽ नहि जातो ना, ई गोर से जाता ना तो ओकरा जततै। गोर से केना जेतियै, घर वाला है ना। ए हम तऽ कहै छियै जाइत दियौ भौजी, की हेतै? हाँ नहीं कुछ होते, जाय दहो आ गोर लागि लिअ। ए से बात है। हाँ जातू जातू, नहि ठीक हौ। कुछो होइ छै। ठीक लिअ हौ तऽ। हाँ लिअ। अच्छा ला जाता तब हम जाइ छौ। जय अच्छा, सिया जाय दै राम। छियै। ए भगवान। जय दहो, जय सिया राम, जय जय सिया राम। हाँ जतैत रह, जय सिया राम, जय जय। आरो तोरी के छै अतबी डबरा, देखियौ वजन कतेक छै, कते भारी लगै छै। हे भगवान। भौजी बड़ निमन लगै छौ। भौजी छै तऽ एके रत्ती के, हाँ वजन कतेक छै? बहुते वजन हो के। बड वजन छै ये। केना बुझायल, हड्डी फूटल? हाँ हड्डी तऽ पूरा देह फुर्ती चलि एलै आइ। ए जाउ। पूरा देह मे फुर्ती चलि एलै। अच्छा हाँ। आब अहाँके हाँ। हम कहियो नहि मारब। हाँ। बुझलियै? हाँ, हाँ। आब अहाँके कान मे कीन देब, नाक मे कीन देब। हाँ। फरांगा आ जाइ छी हटिया, हाँ, हाँ। कीन के लाबि देब। आइ माछ आनि दू ने। माछ? हाँ। ए तोरी के माछ छोड़ि दियौ, ठंडी मे मौस नीक लगै छै, बुझलियै? हाँ। हम जाइ छियै लाबै लए, हेतै ना? हेतै की। हेतै, चलू। खो खो है, तू कला खाइ छै? आय हम अपन बकरी ला आनली खाय ला। ए खाय है, मुहे नहीं चलेबो तो, तोर मुहे नहीं चलेबो। जल्दी जल्दी खो, ओकरा से जल्दी जल्दी खो खो खो, जल्दी खो। खा लेलकै केना एते जल्दी खा लेली तू? आय ओते बड़का गाछी पर चढ़ कऽ हम आनि देली ओ खाय ला आ तू एके रत्ती में खा लेली। एते पत्ता रखने छलियै कनिया। सब खा। हाँ माय, कतऽ गेल छलियै गे बुढ़िया? हे घूमते घूमते एनाहिते गेल, चलि गेलियै गोइठा अङ्गनामे आ गोइठाके देखलियै यऽ दुनू प्राणीके कते बढ़िआँ घरवलाके जाँतै छलैया से की कहियो। ओकरा जरे झगड़ा भेल छलै ना? केना गेल हिया? कह गेल छलियै से हमर पुतोहु बढ़िआँ हब, हमर पुतोहु साग नहि तोड़लकै, झगड़ा करऽ गेल छलियै। ए से सब कहे गेल कहलियै छलियै? हमर पुतोहु बड़ लक्ष्मीनिया है, हमर पुतोहु एफएन वाली बड़ बढ़िआँ हब, तू इल्जाम नहि लगो। झगड़ा करऽ गेल छलियै या। झगड़ा नहि केलियै? केलियै या आ तब गोर लागऽ लगलैया आ तब दुनूके देखलियै कते बढ़िआँ जाँतै छलियै घरवलाके। हाँ। बुझलऽ? तब हम की कहलियै से है हाथ लऽ कऽ नहि जतो, हाँ गोर लऽ कऽ जतो। के दैया तऽ की भेलैया? तो गोर लऽ कऽ जातऽ लगलैया। ये माय, हमर माय कहै छै जे घर वाला के गोर से नहीं जातेला आ धोको से जे गोर लागि जाय तो ओकरा गोर लागि लिएला। हाँ। हाँ। तू संस्कारी छा, तोर माय संस्कारी हो। एहने संस्कार में हम ओकरा कहलियै तऽ ओ जाँतऽ लगलै। हम कहलियै जाँति दिअ, गोर लागि लिअ। ए से कहलियै या? हाँ। हम तऽ नहीं जोतबी अपन घर वाला के गोर लऽ कऽ। हाँ नहि केला जतबा। हाँ। तेल लऽ कऽ जाँति दिअ हमरा बेटा के। हाथ से जाइत देबै? हाँ हाथ लऽ कऽ तेल लऽ कऽ। हाँ घर वाला भगवान होइ छै। हाँ जाइ छियो। हमहूँ जेबै। चल चलू। आ पटकिया नहीं हमरा। चलू ना। देखी चल कनिया। हाँ माय। हम जाइ छी खेते। जाउ, हम तऽ देखना ही नहीं छियै, नहीं तऽ हमहूँ चलती। तहूँ जेबा? हाँ चलू ना, हमहूँ देख लेब हमर खेत कतऽ हवा। हाँ तऽ देखऽ के चाही ने, अपन संपत्ति नहीं देखते तऽ हाँ। तू तऽ जेबे करबा, छोटकियो के लऽ लै छियै ना। ठीक है लऽ लियौ। छोटकी कते माय? खेते जाइ छियै, तहूँ चला, इहो कनिया जाइए। ए हम कथी करे जाउ? देखी हे जो अपन खेत देखने रहबो तब ने काल्हि गुआ छाउर लऽ कऽ जायबा। आँय कनि सागो तोड़ऽ जायबा, घूमू टहलू जायबा। हाँ नहीं तऽ कहि दिया ही जे तोही चोरेने छै साग। हाँ हाँ ओते माय चलू। चल। चलू। जय सिया राम। है चलू, मुड़ी पर नुआ के धरतै? मुड़ी पर नुआ धर। चलू। तो कथी तू? तू धरा। ई हम कथी धरू? देखो एकर धंधा है, लोग सब की कहते से कर पुतोहु ओनाहिते मथुओ घरा नहीं देने है। हैं हे भगवान माई, हम पढ़ल लिखल छी त हमहु नुआ धरू मुड़ी पर। हाँ माय, ई पढ़ुआ कनिया है, आ पढ़ुआ कनिया सबके ई कथी कहै छै ओकरा, सटाइल होई है, सटाइल। ये कथी तो सटाइल? ये भैंसुर उसुर त बुझबे न करैत रहै छै। हैं तू हाँ। झाँप। ओना नहीं जाते, हमरा सब पड़ोसिया सुन हंसत से पुतोहु के उदाम छोड़ देने है। ई हम नहीं रखब मुड़ी पर नुआ। हमर घर वाला लग चल जाता आ बतियाए लगतो सैठ को। तब तोरा लेखन हम मूर्ख थोड़ी छी, गवार कहाँ के। हमर माय कही है जे भैंसुर आ ससुर के परछाइयो से दूर रहे के चाही, आ तू सैठ सैठ के ही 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 करैत रहै छै। गे पागल, तोरा लेखन हम गवार थोड़ी छी जे ससुर गे तू ही भैंसुर। हेबे पागल। तो पढ़ल लिखल लोग एहन संस्कार में रहते? संस्कार तो तोरा हेबे न करतो, पढ़ल लिखल कोन काम देलको? आँय उ तो देखी त जे है संस्कार से संस्कार में उ संस्कार होइ छै, पढ़ल लिखल के कोन संस्कार होइ छै? आँय नहीं जेबे त नहीं जो, हम दुनू गोरा जाइ छी। चल। चलू माय। ओ रुकू न माई, हमहु जबी त। त मुड़ी झाँप। बाप रे, मुड़िए झाँके पड़ते, हम झाँक ले छी। जा। लेकिन हमहु देखबी अब केनी केनी खेती हमरो तो संपत्ति। हाँ चल। लू। चल। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। ए my, हाँ। ए कोला में कला न कथू बोले छी? से बोले छियै नहीं, वो बजलै नहीं उ बजलै। ये माय, एकरा तो जानकारिये ना है जे ई कोला कहियो हो ही नहीं सकैया। ए ओइ लागी तू कहला कि हम उ लेबै। ई हमर घर वाला बड़का है, ओई के लागी बड़का कोला हम ले लिया, आ तोर घर वाला छोट हो। हाँ। तोरा छोटका कोला दे। आहा जनता अभी ले लेला हा। हाँ। हाँ, आबे दो समय कोन कथी ले छी से देखबो। हाँ, हमहूँ चल, देखबो ना। जत्ता तत्ता झगड़ा धर तोरी। कते दूर जाइ छी? वाह है एगो खेत। सब बचवा सब तोड़ लेले घोसिया आई के बेटी सब सरसों खा गेल देखी। रहे बेटखौकी के पोती सब, बेटखौकी से सब साग तोड़ के लऽ गेल बेटवा दाही के बेटी सब सैखौकी सब। हाँ। देखियो तो कते सब मुड़ी खोइच देल हवे सरसों के, सब गहूम धान घुम देल हवे बेटखौकी के पोती सब। तो झूठे के गरियाबैत रहै छ। झूठे के गरीब से आके देखियो तो खेत में। तू अपने तोड़ लेले होयबा। बुढ़बो मर्दवा से भरि दिना से दारू पिए में रहै छै, हवा नहीं लागि जाइ छै बुढ़बो के। ए तो कैला की हट घड़ी गरियाबैत रहै छ? खेत ले कोनी नहीं घुमि के अबै हवे। नहीं तो एकटा बात कहू तो हेमंती अहाँ आबै छै खाली खेत, हाँ। हम नहि आबै छियै। हम साँझो एहने दस आबै छै खेत के। साँझो में एल रहियै देखै लए, भोरो में एलियै देखै लए। आब देखबै तोरे बारी के तब ने कुछो कहबै। ओहि दिन एनाहिते हमरा पुतोहु के बेइज्जत कऽ देलक। तू ओते गाड़ी केला दै छी? गाड़ी नहीं देबै, खेत के दशा कर देले हवे। गे तू बड़ बंठी संठी एक नंबर के छै। बंसी संठी छी तऽ हम अपना घर वाला लागै छी ने, अहाँ छी पछा तऽ अपना घर वाला लागै छी। हँ चुप, बड तू नमहरी बजै छै। ए, कथी चुप? ए, बैठा। कथी चुप कर छी अहाँ? हे गोठा अपना हाँ, घर भौजी। वाली के सम्हारा, एक नंबर के हो, एक मुट्ठी के मौगी ना हो। छोड़ दियो, नहीं गारि पड़ू, भौजी छियै। आ भौजी आ भौजा हमे तऽ हम कथी करू भौजी आ भौजा के? आब एक दिना तोड़िए लेलकै तऽ की भए गेलै, छोड़ि दियौ। है हम तोड़ने छियौ कहता। तऽ खेत तोड़ले है। हाँ, चुप, हम चुप तोड़ने करै छियौ छी। कहाँ दुन। तू तऽ एक नंबर के नंगटीनी छै। ई कोढ़ी आखिर कथीमे कहियो भी लखवा। फेर हमरा गारि पड़ै छै? गारि नहि पड़ू। कैला नहि पड़ू? अहाँ खा लै छियै भरि थारी आ सुतल रहै छियै घरमे। सुतल रहै खेत छियै। खोलासँ कोइ मतलबे नहि अछि अहाँके। मतलब नहि तऽ उठै छै खेत के रौना। कए बेर आबै छियै देखै लए? बेसी बोलले हमरा लए कहि बेसी अहूँ नहि बाजू। देखबी तू। हँ। माय गे माय। तोरा नहि छोड़बो, तोरा नहि छोड़बो, तोरा नहि छोड़बो, छोड़बो नहि तोरा। सनकल अते गे भाई गे। चल चल अपना खेत में बात करे दे। फूट गेल हो हाथ में। तोरे हाथ में लगवा छुबि ले तू। हाथ में ले तू तोरा। तोरे टुनकी छुबि ले तू। तोरी बा कहै छै रे। मुँह के लगै छौ। भौजी ला अथी करे छै। ए भौजी भौजी करे छै। वएह अकरे गलती छै सब चीज। देश के नंगटीनी देखै छियै ने? ऐसे कम नंगटीनी छी हम। चुप। ए चुप, चश्मा लगा के अबै छी हीरोइनी ए बन। तू चल घर चल। नथुनी लगा के छोड़ दे, घर हीरोइनी चल। बनै छै। सत बरती छै, चुप, सत बरती। देखो त बिन मतलब के झगड़ा कर ले। केना लड़ै छलै? मूड़ी पर नुआ उघार के ही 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 ही। हम झगड़ा करे में रहलिए व्यस्त आ तो मूड़ी उघारे में व्यस्त रहले। एना कहू बेलिए ससुर नहीं चलो। हैं? माय गिर गेलै। गिर गेलिए तू यह ते हंस में बेहोश भ जाय छा। देख ले अब वो तो तनका एना एना करैत रहै छ, पढ़ल लिखल भ के एते अमरुख भ जाय छ। हाँ, नये नये कनिया आया सौंसे मुंह उघार के चली के केकरो नजर लाग जेतै तब। आय तो बाप रे, चल दोसर के कथी नजर लगतै, तोहे नजर हमरा लाग जेतै। चल हमरा नजर केला लगतू। चल माय चलो। ए लगा देलू काजर अच्छा से, चल अब चल। केहन पागल है भगवान। कतऽ गेली एफ एम? ये एफ एम वाली ये कतऽ भोकै छी, बजबै छी एफ एम? अरे बा, बजबे नहीं करे बाथरूम में न तो है के एफ एम वाली बाथरूम में न है, किचन में न है। My my छै कनिया घरे छ? ई सबके कथी भऽ गेलै, कतऽ चलि गेलै? कोई नहीं बजै है। My दो तोड़ी के नहीं तन बैठे छियै हिये। ई खेत हम ही लेबै, देखै छी केना दै छी एकरा ई खेत। आब देखै छी। अरे बा हे कथी भेलै? ए एम्हर आउ तऽ एफ एम वाली। अरे बा हमरा से लड़ैया, हम छोड़ देबै कोनो। ए कथी भेलै? बैठू तऽ, बैठू तऽ। हम छोड़ बिल्कुल देबै एकरा नंटिनिया के। तू बड़ सु जब हमरा से न मुंह लगा कह दै छी। हमरा से मुंह लगेबै तऽ हम तोरा बैठ छोड़ बैठ। देबू गे। हे कथी लगे यहाँ लड़ाई करै छी? माय आई खेत देखाबे लगल छलै तऽ हम कहलियै जे उ गहूम वाला खेत नहीं है अपन। हाँ। उ कहलियै हम लेबै आ एगो दोसर खेत छलै तऽ ओकरा दिया कहि देली जे ई लऽ लेतै। हाँ। ई तभी से हमरा से मुंह लगबैया। आँय देखियौ तऽ। तू मुंह लगेबे तऽ तोरा छोड़ देबो। आरो चीज माने पढ़ल लिखल न छै, आरो चीज माने पढ़ल छै बड़े। ई भैंसुर के सामने बोली छै, लाज नहीं लागियो? निर्लज। रे अहाँ सब इहे खेला करै छी, अभिये से फाटऽ लगली। हम खाली कहलिए दिए ला। जे दुनू तऽ पठबाय लड़ै छल ओहि खेत में, लोको सुनने होते तऽ की कहैत होतै। भाईजी सोचबो करिए फाटे के, कहला कि इहे अगाड़ी बोलबे कलक ई हमर ई तोहर, हम तऽ बोलबो न कैली। तोरा दिमाग खराब हो, दिमाग खराब हो। और चीज माने पढ़ल न हबा आ खेत फाटे माने पढ़ल हबा। इहे सब करै छै तो हैं? तू लड़ाइए करतौ आरो कुछो नहीं, जत्ता जाइ छौ तत्ता जुद्ध जुद्ध लड़ैत रहतौ। अरे एना कहूँ भेलै? सब तर एके रंग कहानी, सब तर एके रंग कहानी करतौ। हम जाइ छलियै खेते, आब ई हम कहलियै कनिया हम जाइ छी खेते, जाइ छी घूमऽ। ई की कहै छै, माय हमहूँ जायब देखऽ। तऽ हम कहलियै तारो नीमन बात है, देखा देबै तऽ बढ़िआँ बात है ने। तऽ हम कहलियै छोटकियोके लड़थिन। ई तऽ भरि रास्ता रद बदल रद बदल रगड़ा रगड़ी झगड़ा झगड़ी करिते गेलहुँ ओतऽ। ओहू झगड़ा, ई लेब हम तऽ ई लेब हम। रे घरे आके तू सब फैसला करबे कि इहे फैसला कऽ लेतौ दुनू? एकरा सबके दिमाग चढ़ि गेल है एकदम, जैसे सब कतौ खाय ला मिली ही ने घर में। हाँ दिमाग चढ़ि गेल। भीन पर बात होइ छै, भीन होइए कहाँ दन। ए मर्दाबा, अपना से बिन बाजो। अहाँ बड़का छी तो बड़का खेत लू, आ ई सब छोटका है तो छोटका खेत लेते। देखै छी ये भीन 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 के बात कतऽ से आयल? कतऽ से आयल? जे कोयला मारै छी भगवान, पिप्पी बजा दै छी। देखै छी अनपढ़ हबा, भीन उन करबी अनपढ़ हबा। केना बच्चा जखन कोन छी, बाप रे। रुक रुक तू, तोरा हम देखाबै छियौ। हमरा मर्दाबा से पिटाई किया ना तो रुक। चुप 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 चुप। तऽ ये कान चुप। कऽ देलक। चुप चुप चुप, हाँ चुप। आब झगड़ा करबे करबे झगड़ा? हाँ नहीं करके हैं। अभी अकेला भी खेत खुदरा रोपे है हैं, अपनो रोपे है, दोसर से रोपबै है। हम तऽ रहै छी ड्यूटीमे हैं, तो जान के जवाल भऽ जायत खेत। हम रोपि देबै ना। अहाँ रोपि देबै? अहाँके रोपबै? ये हमर माई रोपे चले, हम सीख लेने छी रोपे के। सब कतु तोहर मताइरे केने हो। हाँ, हमर माई अपने हाथे पानियो पटाले चले आ, रोपो ले चले आ। की कहै छै? तब अफियन बना देले कि अफियन लेखन बजैत रहै छौ की? कोनटा नाक नाक में पट सुरकी साफ जैसे कोटा रहै छै सुरकैत। ओकर नाको है अफियन, तब रहै छै गबैत नाक। देखी तऽ कते निमन साड़ी पहिनने छै आ ओहिमे कहीं पटा पछल के सूख जाते मोटा तो हट जाते। पोटा सुखबै छै साड़ी में गे। कए दिन तऽ हमरा मफलर में पोछि लै छै। हमरा में नहि पोछि लै छौ, पेनले रहै छियौ तऽ। के बुढ़िया तऽ केला पेन छै के? ए चुप, साउस हो तू गे कहते। ए सासू माँ, केला पेनी छै के? देखलै रे, ओहने कहै छै छोड़ि न दे, जाय कामर यो गजो। जाओ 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 जाओ, नाश्ता उस्ता बनाओ। तोरा सबके तऽ बाद में देखबो, रुक। देखी एहने उछलैत रहै छै। कहियो खेतो में गेलियै ओहने। कोन रंग के आदमी है। ओकर माय ओहने सिखैले। ओ सब चीज ओकर माइए सिखेने। सिखैले ओ कूदऽ के खाना के सब चीज। तो एकर माई कहाँ है यहाँ? की जाने गेलियै हम कोन स्कूल में एहन पढ़ल है, कोन एकर रहलै मास्टर। हलवा बना लै छियै, हम अपना साउस के खिया देबै, हम अपना मर्दाबा के खिया देबै। बनि गेलै, आब कनिके देर में बनि जेतै। आ खुदरा कनिया के खिएबे नहि करबै, हमरा से बहुते झगड़ा केलक, हमरा मर्दाबा से पिटाई खिया देलक। आ खुदरो के नहि खियेबै, कट्टी ओकरा से कट्टी। बनि गेलै, आब बंद कऽ दै छियै आ जाइ छी सबके दिअ। लो नाश्ता बनि गेल। अरे वाह, कते जल्दी जे से फटाक से बना देलकै। लुरि ढंग तऽ बड है है। आ ओहि कनिया के दबहो ने, छोटकी कनिया के। हम नहीं देबे ओकरा। सुनू ना। हाँ। कनिका वो कनियो के दइयो ना। हम नहीं देबे, हमरा से झगड़ा कइलक। वही ना झगड़ा कइलके। अहाँ के घरे अहाँ के भाई जोरे झगड़ा होइ छल ना? हाँ। होइ छल ना? हाँ। हमरा मालूम है। तो अहाँ अपना भाई के खाय ला नहीं दै छलियै? दे छलियै, नहीं दीती ना तो छीन के ल लीते। हैं? हाँ। तऽ तहिना एते एकरो से झगड़ा भेल तऽ एकरो दऽ दियौ, नहीं तऽ इहो छीन के लऽ लेत। ई तो खुदरा के बाऊ है, हमर बहिन भाई थोड़ी ना है जे हमरा से छीन के ल लेते। बुझै छी? दबो जा। इहो बुझै छी। जा। जाउ जाउ जाउ। तू लक्ष्मीनिया पुतोह छा। हाँ जाउ, ए कते सुंदर है। हाँ। आइए दै छियै, दोसर दिन से झगड़ा करते तऽ हम नहीं देबे। अच्छा ठीक। जा। जा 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 अभी। बुद्धिमान छा तू। अहूँ खा लेब। हाँ तहूँ बहुते खा लिहा। हाँ। खो, बड नीमन हो बनेने। आय बाप। नहीं? हाँ। कते नीमन हलवा बनेने। घी से भुजले है। है ना? हाँ। ए कनिका जे मात्रे एकरा बुद्धि ठीक भऽ जेतै तऽ एकरा सन तऽ भरि गाँव में कोई नहीं रहतै। होते होते धीरे धीरे ठीक भऽ जेतै। हाँ। हमर मर्दबा कहलकै दऽ दिए ला हलवा, ओहि पर जाइ छी दऽ दिअ, नहीं तऽ ओहन नंटिनिया के के देतै? हमरा से झगड़ा कऽ लेलक। कही तऽ आँय, बड़का खेत हम ओकरा दऽ दिए आ छोटका खेत हम ले लिए। बड़ चलाक है। आ जाइ छी दऽ दिअ, आ दोसर दोसर दिन से जे झगड़ा करतै ना तऽ हम नहीं देबै। एतने देबै आब, आ एतने देबै आब। हाँ चल। ए देखी ना कते आराम से सुतल है। गए उठ ना, पकबो करी है। गे उठ ना, रूसल छही हमरा से। रह रूसल, ले ना तू वाला हलवा बना के आन देलियो हुआ, खो ना। बुझबे नहीं करी है। ए रूसले रह, हमरो अभी है केना तू खैबे अभी। गे माई गे माई, बाबा पका देलक। मोय तुम दिमाग हो गेल, दिमाग हो गेल, दिमाग हो गेल। पागल कहे के हलवा। माई के पूरा मोगन पका देल की कोन का होगा पका पठल किया कथी भेलै? कौन पागल के बैठा देलक, सुतल ले मुंह पर हलवा दऽ देलक। बाबू ओ दादा, ओ दादा, घर में हलवा छलियै तऽ कथी? तऽ घर में हमहूँ सब खैलियै, पूरा गरम हो पूरा पाइ गेलै होइत। छोलनी लका मोर लोभ बता देलक। कथी करतै हे भगवान। हे डोल में पानि भरि ला, बुझला, आ ओहिमे थुथना भिजाबऽ तऽ कहीं फोका नहीं लऽ ले। जा जा जा। भगवान रे, ओना कहलियै छोलनी लऽ कऽ धिपा कऽ ओकरा मुँह में धऽ दिए ला कहतऽ। साफ जे है से हम एकरा हम लबै छी पकड़ि के। जो पकड़ि के लागल। बड्ड अमरूख है बाप रे, एके बाजी मुँह में ओकरा ढल्ला लऽ लेतै। हे भगवान, कथी करू हम कथी नहीं। सनका है कि बता है, कोनो कर्मे के ना है।